नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एक बेर फेरसँ पटना ज्ञान भवनसँ, जतऽ एखन जीविका के जे छै से बिहार सरकार द्वारा जे सरस मेला लगायल गेल छै तकर एकटा स्टॉल अइ और एहिके जे कर्ता धर्ता सब छथि ई सब रैमाके छथि। रैयाम झंझारपुर प्रखंडके कोठियापट्टी टोलके बगलमे छै रैमा, एकटा प्रसिद्ध गाँव, और तकरे कलाकार और ई सब जे काज कऽ रहल छथि। देख रहल छी लाइव सिक्की मौनी, बिहारक जे 5टा चिन्हित जे चीज छै जकरा जीआई जियोग्राफिकल इंडिकेशन जकरा भेटल छै, जीआई टैग जकरा भेटल छै, ताहिमे सँ एकटा ई परम्परागत सिक्की मौनीके काज छै जे एखन ई सब काज कऽ रहल छथि, अपने लोकनि देख सकै छियै। और जे एहिठुनका मिथिला पेंटिंग छै, सिक्की मौनी छै, एप्लिक कटवा छै, या एहन एहन तरहक जे 5टा चीज छै, तऽ ताहिमे सँ एकटा ई प्रसिद्ध चीज और ई परम्परागत चीज बीचमे विलुप्त जेना भऽ गेल छलैए। और तमाम चीज जे छै से ई सिक्कीसँ बनल छै, सिक्की और एहिमे कुश, ई दूटा चीजके जे छै से मुख्यतः एहिमे प्रयोग होइ छै। और केहन केहन तरहक जे छै से हैंडीक्राफ्टमे ई हैंडीक्राफ्ट सेगमेंटके ई चीज छै। और देख सकै छी जे अपना मिथिलाके ई परम्परागत चीज, हालाँकि जखन हमसब क्राफ्टके बात करै छी तऽ एहन एहन तरहक चीज राजस्थानी तऽ बहुत बेसी पॉपुलर छै, लेकिन अपना एहिठुनका कलाकार सबके की दिक्कत छनि, की केना एहिपर काज करै छथि, हमरा संगे बात करै लेल एकटा कलाकार छथि। कहबे केलहुँ ई सब रैमाके छथि, तैँ ई पूछैके जरूरत नहि छै जे अहाँ कतऽके छी। अहाँसँ नाम जानऽ चाहब, अहाँके नाम की अइ? हमर नाम भऽ गेल मीरा देवी। अच्छा, तऽ ई कतेक दिनसँ काज करै छियै एहिपर सिक्की मौनी पर अहाँ सब? हम काम कऽ रहल छी कमसँ कम 18 सालसँ काम कऽ रहल छी, लेकिन ग्रुपके साथ हमसब 10-11 सालसँ काम कऽ 10 साल जहियासँ जीविकामे अहाँ सब 10 सालसँ काज कऽ रहल छी। हाँ, तऽ ओहि दिनसँ काम कऽ रहल छी। ई सब हमरा सबके काम करैमे नीक लगैए। बाँकी जे पहिले छलै से हमसब एतेक घूँघटमे रहै छलहुँ कि हमसब कतहु बाहर नहि निकलि पाबै छलहुँ, लेकिन जबसँ पीजीमे जुड़लहुँ तऽ हमरा सबके साथ काम करैके मौका भेटल हर तरहसँ। मतलब हमर एकटा किताबो सखी किताब यऽ, अच्छा, ओहि किताबोमे हमर पूरा मतलब डिटेल पूरा छपा गेल छथि, पूरा जीवनीके लेल से मतलब हुनर से मिली पहचान, तऽ ओहिमे हमर पूरा जीवनी देल अछि, तऽ ओहो सबके भेल। बाँकी हमरा साथ जे छै से 30-40 महिला काम करि रहल छथि, ओहिमे जे छथि से 10टा लड़कियो काम करि रहल छथिन, 10टा लड़कियो छथिन। बाँकी ओहिमे हम कोषाध्यक्षके पद पर सेहो छी समूहमे, हमर कोषाध्यक्ष पद। बाँकी आओर बढ़िएँ छै, जीविका तरहसँ धीरे धीरे हमरा सबके मदद भेटल जाइए और हमसब आगाँ बढ़ल जाइ छी। अच्छा, ई जे एहिठाम जे अपना सभक ई डाली छै, डाली या चंगेरी, तऽ ई की अइ? ई पनबट्टी भेल, इहो पनबट्टी छी। अच्छा, पनबट्टी छी। तऽ मतलब ई डाली अगर ई कही तऽ एकरा बनबैमे कतेक दिन टाइम लगै छै? एकरा अगर हमसब 10 बजे से 5 बजे तक काम करबै तऽ ई 1 दिन 2 दिनमे बनि जेतै एक पीस। मतलब एकरा बनाबैमे अगर एकटा कलाकार 10 से 5 अगर कंटिन्यूअस काज करै तऽ 2 दिन लगतै। एकर दाम कते रखने छी? एकर ने जाहि हिसाबसँ हमरा सबके मेहनत लागल लगैए ओहि हिसाबसँ हमरा सबके प्राइज नहि भेटैए। अगर एकरा हम 400 रुपैआ राखि दियै, 200 रुपैआ पर डे कऽ कऽ या 50 रुपैआ मटेरियलके जोड़िके 450 रखिए, तऽ ई हमरासँ कोइ नहि खरीदथिन। ताहि दुआरे कला लुप्त नहि होइ, एकरा हम मिनिमल मतलब 200 रुपैआ राखिके बाजारमे हम सेलिंग। ई एकटा बड़का गम्भीर बात छै जे मानि लिअ 50 रुपैआ अगर प्रोडक्ट कॉस्ट अगर रहतै, ताहिके बाद मैन्युफैक्चरिंग ओहिमे जे हिनका सबके मेहनतनामा छनि, तऽ ओहो अगर जे छै से एहिठामसँ मेहनत ऊपर नहि होइ छै, लेकिन चूँकि ई कला, ई जे जे अपन धरोहर छै, परम्परा छै, ई लुप्त नहि होइ, ताहि दुआरे जे छै से एकरा जिया कऽ रखने छथि। आओर एहिमे चाहे ओ प्रोडक्शन कॉस्ट होइ, एहिमे ओकर मेकिंग होइ, तमाम चीज जे छै से लऽ कऽ 200 रुपैआ एकर कॉस्ट छै। आओर इएह अगर इंटरनेशनल बाजारमे जेतै, इएह अगर कतहु हमसब इंडियासँ बाहर, अगर भारतसँ बाहर अगर एकरा हमसब कतहु लऽ जाकऽ अगर बेचै छियै, कतहु एग्जीबिशन लगाबै छियै, तऽ फेर ओहिमे एकर जे दाम छै से 200सँ कए गुना जे छै से बढ़ि जेतै। तऽ जरूरत छै जे एहिपर कनेक काज करैके। आओर अहाँसँ चाहब जे कनेक एकरती कने काल अहाँ एकरा बनेनाइ छोड़ि दियौ और कने हमरा चीज सब देखाउ, कने चलि कऽ एकरती जे की सब छै। हुनरसँ अहाँके पहचान तऽ भेटबे कयल, और हम चाहै छी जे वीडियोसँ सेहो से 3 फूल के गमला भऽ गेलै, मतलब 100 पीसमे एकरा सजा सकै छी टेबुल पर, शोकेसमे। बाँकी ई गिफ्टके बॉक्स भऽ गेलै, एहिमे जे छै काजू टॉफी कुछ भी डालिके बच्चाके नाम पर टी शर्टके अहाँ गिफ्ट कऽ सकै छियै। बाँकी ई जे छै से चूड़ी भऽ गेलै, महिला लोग बहुत पसन्द कऽ रहल छथिन ई चूड़ी, अपन पेन्हू शोभा बढ़ाउ। बाँकी लड़कीके लेल ब्रेसलेट भऽ गेलै, 1 पीस इहो पहिन सकै छथिन। इहो दाम, चूड़ी सबके दाम की? चूड़ी जे छै से हम 50 रुपैआके 2 पीस रखने छियै। बाँकी मोटका वाला सब छै 3 सेट आबैया से 250 के आबैया। ओ 3 सेट अखन खत्म छै। बाकी अच्छा एकटा चीज कहू जे ई चूड़ी जे छै ई जे पानि में भिजतै ओइसे अगर कलर वाला नहि नहि खराब हेतै। ई जे छै ने पक्का हमसब कलर कऽ दै छियै, जेना चूल्हा पर में पानी गरम खौला के ओहिमे कलर डालि के तकर बाद हमसब सिक्की कलर करै छियै। पानि में जेतै तऽ ई सब गलतै नहि नहि खराब हेतै। ठीक ठीक छै। आब एहन नहि हो जे कि कनिया लए लऽ जाय खरीद कऽ ओहिठाम गारि सुनैके भेटै, तऽ ताहि दुआरे अहाँसँ हम पूछि लेलहुँ। नहि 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 खराब। ई गुल्लक ई गुल्लक भऽ गेलै मनी बैंक, बच्चा सब एहि दऽ के पैसा रखथिन, एहि दऽ के निकालिओ सकै छथिन। बाकी शो पीस मालिया वाला चोर बैंक भऽ गेलै। कोई बात नहि, मतलब एकटा शो पीस भऽ गेलै, बच्चा सब खुशो रहथिन, निकालथिन रखथिन। आ बाकी उल्लू के फेस बनायल छै। ई गजानन छथि। हाँ ई गणेश जी छथिन। जेनाकि लोग एकरा शुभ मानल जाइ छै, गेट पर में अपन टंगलथि या रूमे में टंगलथि तऽ उठि के हमरा दर्शन होय, ऐसे के लेल ई सब गणेश जी भऽ गेलै। बाकी ई पेन स्टैंड छै, हमरा सब जीविका से जुड़ल छी, एकठिन से ऑर्डर भेटल छलै, एहिपर जीविका लिखल हमरा सबके चाही तऽ हमसब ओहो बना देलियनि। बाकी मेलोमे हमरा ई सेल भऽ रहल यऽ, सरो सब अपना अपना ऑफिस लए लेने छथि। ई एकटा बहुत नीक चीज भऽ सकै छै रोजमर्रामे, जे एकरा पेन स्टैंड जे छै, जे कलम रखबाक जे छै, ताहिमे एहिसँ की हेतै जे अपन जे कला छै ओकरा सेहो हमसब जिया कऽ राखि सकै छी। एहन एहन लोक जे छै, एहन कलाकार जे छै, जे काल्हि तक कहलखिन हेँ जे हमरा घोघमे रहऽ पड़ै छलै आओर आइ जे छै से कला से मिली पहचान, मतलब एहन तरहक जे हेडिंग बनै छै, तऽ ई तखने टा जीव सकै छै जखन एहि चीजके हमरा सब खरीदबै। ई ई बुझाइए जे पेटार जेना लागि रहल अछि, छोटका डब्बा डब्बा छै। हाँ और ई फुलडाली जेना लगैए कि इहो डिब्बे छै, इहो डिब्बे छै। अपन छोट मोट सामान एहिमे कुछ दीदी सब राखि सकै छथिन। ई सब बढ़िआँ सेल भऽ रहल अछि। एकटा ओहिठाम गणेश जी के बाद जे छै एहिठाम सूर्यदेव छथि, ई देख सकै छी अहाँ सूर्य, हिनको अहाँ टाँगि कऽ राखि सकै छी। और बहुत दिनसँ हमरा इच्छा छल जे किछु हम हैंडीक्राफ्ट पर किछु काज करी, किछु रिपोर्टिंग करी, और इएह सिलसिलामे जे छै से हमर एकटा मीटिंग छलै, हम करै छी बात, इएह हमर एकटा मीटिंग छल पटनामे जीविकाके सङ्गे, ताहिमे पता लागल जे सरस मेला छै और लगभग 140 टाके आसपास स्टॉल लागल छै, तऽ इच्छा भेल जे सारा चीज जे छै छोड़ि कऽ एहिठाम आबी और ई सब भेट गेलै, गौआरीसँ भेट गेलै तऽ आओर कनि जे छै नीक लागऽ लागल। जी अपने किछु बतबै छलियै। ई गुलाब फूल के गमला छै, हमरा सबके उपेंद्र महारथी से एगो ट्रेनिंग भेटल छलै 5 दिन का, ओहिमे ई हम गुलाब फूल सिखलहुँ। एहिमे कतेक दिन लगैया गुलाब फूल के ई गमला सहित बनबैमे? पूरा बनाबैमे हमरा सबके 4 दिन लागि जाइया। एक गोटाके 4 दिन? 4 दिन। और एकर दाम कते रखने छी? एकर दाम 400 रुपैआ नहि 600 रुपैआ छै। जाहि हिसाबसँ एकर हमरा मेहनत छै, अगर हम ओकरा 1000 या 800 रुपैआ कहबै तऽ कोइ नहि खरीदथिन, बाकी 600 राखै छियै तऽ तब खरीदै छथिन। शानदार क्रिएशन छै, एहिमे देख सकै छियै एक एकटा चीज जे छै एकर कते बारीकीसँ, हम कहबनि कनि एकरा जूम कऽ कऽ जे छै से एहि चीजके देखाबथि, और एक एकटा जे छै से कोन हिसाबसँ कोन बारीकीसँ जे छै से सीखके मेंटेन कयल गेल छै। तऽ निश्चित रूपसँ एहन एहन तरहक चीज हमरा सब जे चाइनीज चीज उठा कऽ आनै छी तकरासँ कमसँ कम कनेक एक रत्ती जँ हमसब परहेज करी तऽ अपन कला अपन संस्कृतिके संवर्धन हमसब बहुत नीकसँ कऽ सकै छी। ई जेनाकि ई किछु हमरा लगैए सिन्दूर तिन्दूर रखैवला किछु एहन तरहक चीज छै या फिर की इहो डिब्बे छै? बॉक्से भऽ गेलै, मतलब सबके अलग अलग फेस बना दै छै, किनको ई डिजाइन भेल पसन्द, किनको ई डिजाइन भेल, तेना छै। एहिमे एकेटा समस्या छै, जखने ई सब भारतसँ बाहर जेतनि तखने हमरा सबके आओर उचित मूल्य भेट सकैए, बाकी पहिलेसँ तऽ बेहतर भेटैए। जेकि हमसब डलिया बनबै छलहुँ, पौती बनबै छलहुँ, तऽ बाहरके गाँवके कीनके आबै छलै आ 200 रुपैआ नहि 25 रुपैआ 50 रुपैआमे खरीदै छलै, मतलब 6-7 साल पहिले। लेकिन जीविकामे जुड़लहुँ, खुद हमरा सबके मेला भेटैए तऽ हमसब खुद अपना बाहर देखलियै केना कि उचित मूल्य भेटै छै, तब हमसब बाहरके सामान देनाइ बन्द कऽ देलियै, खुद अपन हमसब सेलिंग करै छी। जी ई एकटा बहुत नीक बात हमरा एहिठामसँ निकलि कऽ भेटल है, जे कहबे केलहुँ हँ कनेक पिछला वीडियोमे कहने रही जे जीविका जे संगठन छै तकरा पूरा भारतमे जे MSME सेक्टरके सबसँ पैघ जे छै से एम्प्लॉयमेंट जेनरेशनके जे छै से एकटा या स्वयं सहायता समूहके पूरा भारतमे दर्जा भेटलै, 90 लाख जे छै से एकर स्ट्रेंथ भऽ गेलै जीविकाके। और ताहिमे अगर कलाकार सब अगर स्वयं एहि चीजके एडमिट करै छथि, स्वयं स्वीकार करै छथि जे जीविकामे अयलाके बाद हमर स्थिति बढ़िआँ भेलै, तऽ निश्चित रूपसँ कमसँ कम एहि सेगमेंटमे बिहार सरकार जे छै से बधाईके पात्र छै। और अगर हम गुजरातके बात करी, गुजरातके लगातार हम बात करै छी, तऽ गुजरातमे चाहे ओ दूधके सेक्टर होइ, चाहे बर्गीश कुरियनके जे दूधवला सेक्टर छै, ओ तमाम चीज जे छै से अहिना स्वयं सहायता समूहे बनाकऽ आइ गुजरात जे छै से एकटा मॉड्यूल पेश कऽ रहल छै। तऽ निश्चित रूपसँ ई जे चीज छै एकरा एहि वीडियोके देखलाके बाद जे छै से कलाकार सब कतऽके छथि ओ नाम कहिए रहल छी, हिनका सबसँ सम्पर्क करी, अपन जे चीज छै, अपन धरोहर सब छै। मतलब हम जहन नैनटाके छलहुँ तहन देखै छलियै जे घरमे बीमा बनाबै छलैए, बड़का बड़का धामा बनाबै छलै, किछु पर्स सब छै जे दोसर काउंटर पर जायब तऽ हम ओहिमे देखायब, ओहिठाम किछु पर्सो सब हम देखलियै, हुनके सब इनके सबके टीम छथिन, ओहो सब एके गाँवके छथि। तऽ निश्चित रूपसँ एकर संवर्धन जे छै से हमरा सब कऽ सकै छी। एकटा आओर दोसर काउंटर सिक्की मौनीके, आओर कतेक सुन्दर चित्र छै से अपने लोकनि देख सकै छियै। आओर एहिठाम जे छै से किछु वेराइटी हमरा आओर भेट रहल अछि, जे पछिला जे अखन जे बातचीत केलहुँ हेँ इहो कलाकार सब जे छै से एके गाँवके छथि, एके ठामके छथि। आओर आउ हिनकासँ बातचीत करै छी। ई जे जे चङ्गेरी सब बनबै छियै एकरा सबके बनबैमे कतेक समय लगै छै? हुनके दियौ। अच्छा, तहन आउ कनि उठि कऽ अहाँ आउ, बड़ी काल बैसलहुँ अहाँ, आउ ठाढ़ होउ। हँ, सबसँ पहिले अहाँके नाम पूछब, नाम की अइ अहाँके? हमर नाम नीतू देवी छी। अच्छा, नीतू देवी। नीतू जी, ई जे चङ्गेरी सब बनबै छियै ई सब कतेक, मतलब ई जे डाली अहाँसँ पूछी जे मतलब कतेक दिनमे बना लै छियै? ई डाली यदि फास्ट काम जे करे वाली हेती ओ तैयो हुनका 3 दिन लगतनि करैमे। हाँ। एकर दाम कते छै? दाम मिनिमम 250-200 रुपया राखल जाइ छै। एहिमे देखै छी 200 रुपैआ अगर एकरा देल जाय तऽ 200मे एकर सारा चीज छै, एहिमे एकर जे प्रोडक्शन कॉस्ट छै से, एकर जे सामान छै से, आओर ताहिके बाद हिनका लोकनिके जे मेहनतनामा छनि ओ सब लगा कऽ। अच्छा, ई सब जे इयर रिंग्स सब जे छै, मतलब ई सब एकरा सबके देखू कतेक सुन्दर एकर क्रिएटिविटी छै। कहबनि हम शेखर जीके जे एकरा कनि जूम कऽ कऽ देखाबथि। आओर एहिमे बहुत सारा क्वालिटी, बहुत सारा जे छै से एकर एहिमे अलग अलग तरह प्रकारक जे छै से ई सब क्रिएटिविटी केने छथि अलग अलग डिजाइनमे। तऽ ई देख सकै छियै, इहो एकटा कलर, इसको भी ज़रा फोकस कर लीजिएगा। तऽ ई सब कतेक सुन्दर सिक्कीके चीज, आओर जकरा पहिरल जा सकैए, स्टाइलिश लुक आओर पूरा 100% हैंडमेड, तऽ सेहो एकरा अथी कऽ सकै छी। आओर ई चूड़ी जे एहन तरहक जे काज छै एकर की डिमांड छै? एकर बहुत ज़्यादा डिमांड छै। ई चीज जे छै ने से आइकाल्हि मतलब आइकाल्हिके लोक बहुत ही ज़्यादा पसन्द करै छथिन। खास कऽ के ई ज्वेलरी वगैरह जे छै ने, ज्वेलरीमे ई कानवला इयरिंग सब जे छै हल्का के हल्का होइ छै, देखैमे बहुत सुन्दर छै, ताहि दुआरे एकर डिमांड बहुत ज़्यादा छै, लोक ज़्यादा पसन्द करै छथिन ई चीजके। तऽ आओर कोन कोन चीज छै? जेना ई चङ्गेरी, ई मतलब ई की छियै? ई एकटा प्लेट टाइपके छै। नहि होइ छै एक दिनमे, इहो एक दिनमे नहि होइ छै, 1.5 दिन 2 दिन। तऽ ओहिके बाद हम चाहब कनि अहाँ उठि जाय और उठिके हमरा बताबी जे की की एहिठाम जेना किछु हम कहलहुँ जे एहिठाम किछु क्रिएटिव काज जेना हमरा देखा रहल, डलिया तऽ ओहोठाम देखने रहियै, कछुआ जेना देखियौ कछुआ के आकृतिमे एहिठाम थोड़ेक ई सब कलाकृत जे छै से केने छथिन। तऽ हम चाहब जे एकरा कनि खोलिकऽ देखाबी आओर बताबी जे मतलब ई आइडिया सब जे छै कतऽसँ अबै छै? ई सब पारम्परिक कला छियै, ई पुरान चीज छै जकरा ई सब शादी विवाहमे लोक एकरा शुभ मानल जाइ छै। जेना कछुआ तऽ शुभ मानले जाइ छै, खास कऽ के पौती जे छै एहिमे की कहै छै पुरान ई चीज छियै जे पौतीमे पहिले लोक दै छलखिन हेँ, जेना नारियल छहोरा ई भेलै, ई सब चीज दऽ के आ बेटीके साँठमे देल जाइ छलैए। बेटीके साँठमे पौती आ मौनी दुनू देल जाइ छलैए, ओहिके बाद धामा देल जाइ छलै, बीमा देल जाइ छलै। एहिठाम एकटा आओर पौती, माछ, माछ जी, ई मछलीके शेपमे छै, इहो पौतिए छियै, मछलीके शेपमे छै। एकटा नयामे फेर ई चिड़ियावला छै, ऊपरसँ चिड़ियाके लुक छै आओर अन्दर फेर पौती छै। तहिना 250 रुपैआ छै, 250। एकरा बाद एहिठाम जेना हमसब देख रहल छी जे पर्स से देख रहल, ई एकटा बड़ा इनोवेटिव जे छै से जाहिमे सिक्की और कुशके सेहो यूज करै छी एहिमे। अच्छा, एहिमे साबे साबेके जे छलै जकरा अपना सब जौड़ी बनाबै छलहुँ हेँ तकरा और सिक्की दुनूके अथी कऽ कऽ, और एकर एकर कते, एकर की केना कॉस्ट छै? 300 300 रुपैआ। 300। तकरा बाद देख सकै छियै एकटा ई पर्स जे छै से इहो एकटा पर्स छै, ई यूज कयल जा सकैए। ओहिके बाद एकटा एकटा ई पर्स छै जे स्टाइलिश एकरा बच्चा सब यूज कऽ सकै छथि, नम्हरो एकरा यूज कऽ सकै छथि। एकर सबके की केना कॉस्ट छै? 150, 150, 200। तऽ निश्चित रूपसँ जे एहन तरहक जे चीज छै ताहिमे कॉस्ट की पुछबै, कारण एहिमे जे कॉस्ट जे छै से एकर जे प्रोडक्टके जे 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 मूल लागत छै सेहो ऊपर नहि होइ छै। लेकिन तथापि हिनका लोकनिके जे कथन छनि जे एहि कलाके जिया कऽ राखी। आओर एकटा चीज जानऽ चाहब अहाँसँ कि जीविका अयलाके बाद जे छै एकरा थोड़े प्रमोशन तऽ भेबे केलैए, तऽ सरकारसँ की डिमांड, कोनो एहन डिमांड जाहिसँ अहाँसब आओर दुगुना गतिसँ जे छै से एकरा बाहर तक पहुँचा सकी, या फेर अहाँ सबके जीविकोपार्जनमे जे किछु दिक्कत छै तकरा आओर बढ़िआँसँ कयल जाय, तऽ से किछु एहन तरहक चीज? जीविका से बहुत सहायता भेटल यऽ। जीविके मध्य से हम सभी एक साथ बैठ के काम करै छी और साथ में अपन उचित मूल्य अखनो जे बुझै छियै से उचित मूल्य हमसब ई प्राप्त कऽ सकै छी, किएक तऽ ओसब मार्केटिंगके साधन देलखिन हेँ। तब मार्केट अबै छी हमसब खुद से लगबै छियै तऽ एकटा बुझाइए जे उचित ई हेबाक चाही, किएक तऽ मेहनतके हिसाबसँ तकर रेट नहिए भेटै छै। एक बार ज़्यादा रेट रहतै तऽ कोइ खरीदबो नहि करथिन। तऽ एना धीरे धीरे बाजार हमरा सबके उपलब्ध करायल गेल अछि और पहिलेसँ बहुत उन्नतिमे छी हमसब। ई एकटा बहुत बड़का बात छै जे एहिठाम खुद कैमरा पर स्वयंके एडमिट केनाइ जे हम पहिलेसँ बहुत उन्नतिमे छी। और ई सब चीज तऽ बच्चा सब देखैत जे छै से हमरा सब नमहर भेलहुँ हँ, जवान भेलहुँ हँ, ताहिके बाद ई सब बीचमे जेना लगभग 2 दशक ई सब विलुप्त भऽ गेलै। और ताहिके बाद जीविका अयलाके बाद एहन एहन तरहक महिला जे कहै छलखिन जे घोघमे हमरा सबके सिमेट कऽ राखि देने छलै, या कतहु ने कतहु एकटा शब्द जे हम बेर बेर कहै छी बच्चा जन्मेबाक मशीनके मात्र बुझल जाइ छै महिलाके एखनो मिथिलामे, तऽ ताहि सब चीजसँ जब महिला निकलि रहल छथि और कहै छथि जे हमसब बहुत खुशीमे छी, जीविका हमरा सबके बड़ा प्रमोट करैए, तऽ ई एकटा गौरवके बात भऽ सकै छै, महिला सशक्तिकरणके बात भऽ सकै छै। कारण ओ धरती जे धरतीके सीता कखनो कालीके स्वरूप लै छथिन, तऽ महिला एहिठुनका बहुत ताकतवर छै, बहुत बलशाली छै। जरूरत छै जे एहिना कोनो जीविका हमरा सबके पुरुषमे सँ सेहो निकलि कऽ आबथि जे हिनका सबके सहयोग करथिन। आओर ताहिके बाद जे छै से स्त्रीगण सब किछु करैके लेल तैयार छथि, किछु कऽ सकै छथि, केहनो बाधा विघ्नके जे छै से पार कऽ कऽ एहन एहन सुन्दर सुन्दर जे छै ओकरा शेप दऽ सकै छथिन, एहन आकृति दऽ रहल छथिन। सिक्की मौनीसँ सम्बन्धित एकटा आओर स्टॉल पर हम आयल छी। आओर चूँकि एखन तक 2टा जे हम शूट केलहुँ हेँ ओ मधुबनीसँ छलथि हेँ आर्टिस्ट सब, लेकिन ई हमरा बहुत नीक लागल है जे जानकी प्रकाट्य स्थल अर्थात सीतामढ़ीमे एकर काज भऽ रहल छै। और एकटा आर्टिस्ट हमरा संगे छथि, अपन अपने नाम की छै? कृष्णा देवी हमर नाम। कृष्णा देवी छथि हमरा संगे। आ देखै छियै जे बहुत रास सिक्की मौनीके बहुत रास काज एहिठाम छै, बहुत रास अलग अलग कलाकृति छै। तऽ कतेक दिनसँ अपने एहि विधामे लागल छी? हम तऽ 50 सालसँ लागल छी। 50 सालसँ लागल छी। तऽ की सब प्रोडक्ट जे छै से बनाबै छी? बनाबैके लेल तऽ हम सब चीज बना लै छी, बढ़िआँ बढ़िआँ बड़का बड़का टेबुल बना दै छियनि, कुर्सी बैठेवला चेयर खूब अच्छा अच्छा बैठेवला, बड़का हॉल मकान बना लै छियै, रोटी डिब्बा बना दै छियै, माने भगवानके तरह दुर्गा काली सरस्वती लक्ष्मी, बड़का बड़का पेड़, जितना माने रंग बिरंग के जितना तोता ई देखल जाय, ई देख कऽ हमसब बना लेलियै तोता भी, जितना रंग बिरंग के जितना चिड़िया तोता, बड़ा लॉन्ड्री बॉक्स, कपड़ा उपड़ा रखने के लॉन्ड्री बॉक्स, रकम रखने वाला कोठी, जितना जो आदमी सबके आदमी मनुष्य भी बना दै छै सब तरह तरह के सुन्दर सुन्दर से लेके, और काली दुर्गा सरस्वती जितना अपने के बुद्ध भगवान। ई एकटा इनोवेटिव जे छै बड़ा नीक कहलथि है। और शेखर जी के कहबनि कि शेखर जी ई देख सकै छियै ई बॉक्स के हाथी के रूपमे जे छै से ई बॉक्स के एकटा शक्ल देल गेलैए। तकरा बाद ई छोट छोट देख सकै छियै ई चिड़ै सब, ई चिड़ै सब छै। एक चिड़िया पर माने एक फ्रेम पर बड़का गेट जे बनै छै ताहि पर तरह तरह के हमसब चिड़ियो के अथी पर बैठा दै छियै। एहिठाम आओर किछु देख सकै छियै जे एहिठाम शेखर जी जरा इसको यहाँ पे ये दिखाइएगा, ये पिजरा, पिजरा में तोता मतलब सूगा, और एहिठाम ई सब देख सकै छियै हरिण और हाथी, तमाम तरहक जे छै से घोड़ा, एहिठाम चिड़ै, एहिठाम ई घोसला, ई देखू ई खोता छै घोसला। ई एकटा इनोवेटिव चीज हमरा एहिठाम लागल। तऽ बहुत रास क्रिएटिव काज जे छै से कहलथि हेँ जे बहुत रास चीज जे छै से हमर बिका गेलै। अखने किनको बेटीके विवाह छलनि, ओसभ लऽ गेलखिन हेँ। तऽ एहन एहन तरहक चीज जे छै से ई कलाकार सब वास्तवमे जे छै से ई सब बधाईके पात्र छथि। हिनका सबके जतेक प्रशंसा कयल जाय, एहिसँ बेसी प्रशंसाके काज बिहार सरकारके जे जीविका छै, जे जीविकाके फॉर्म कऽ कऽ जे एकटा स्वयं सहायता समूह बना कऽ जे आत्मनिर्भर बनबाक जे एहिठुनका बिहारके महिला, मिथिलाके महिला जी ई बड़का भारी जो जीविका केलखिन हँ। 3-4 साल से हमसब जुड़बे केलियै, लेकिन 3 साल से हमसब कहाँ कहाँ सब तीर्थ रंग बिरंग के मेला सबतर जहाँ जहाँ वो नया नया सामान बने के तरीका कहाँ कहाँ ग्रुप बना के पैसा भी उपलब्ध हो गेल। पहले बैंक में सूद के सूद, ब्याज के ब्याज, लेकिन एहिमे नहि 1 रुपया ब्याज से फालतू। ई सब एकटा बहुत सार्थक पहल छै। एहि दुआरे जे कलाकार अपने एक्सेप्ट कऽ रहल छै जे जीविका के कारण जे छै से हमरा सबके लाइफ स्टाइल बेटर भऽ रहल अइ, सुदृढ़ भऽ रहल अइ। तऽ निश्चित रूपसँ बिहार सरकार कमसँ कम एहि सेक्टरमे MSME के जे हैंडीक्राफ्ट्स वाला जे सेक्टर छै, जे जीविकाके लऽ कऽ जे चीज कयल जा रहल छै तकरामे बधाईके पात्र छथि। सहयोगी शेखर के संग ललित नारायण झा, ज्ञान भवन, मिथिला मिरर, पटना।